आ घरे छी हम बारे में बैठी छी घर में रहै छी गुफ लग ये टीवी देखी छलियै कते बढ़िया दुनू गोरा बैठ कथी रहली देखे टीवी में सीरियल देखी छलियै काम तो हो गेल फाइनल कोई आयल घरे की हेलमेट तेलमेट दे हमरे भाई आयल है अच्छा बैसू ना लू ना घर में जाए धरो हेलमेट वाली। अब देखिए ऐसा काम करके आया हूँ मैं थोड़ा ही दिन के बाद अपना घर अपना हो जाएगा आइए कथी कहली से कनिका हमरो खोल के कहू ना बाहर दिली केकरा फाड़ देली बाहर दिली मुझे भुला जोरे न रहली अब सटम सटा भेल ओकर बियाह के बाद बाहर दिली आइए सचो फाड़ देली आइए झूठो बुझाय अहाँके केना पर घर जनली घर केना जनली से हम जनै छी ना उ नहि लटकी चाल सार डमरू डमरू ना बा। ओकरे से पता लगबेली जब मैं बात उगलवा लेली ओकरा से आ गेली भाड़ देली गे माँ गे काके के गेनो काम के भनक भेटतै दो दिल मिल रहा था जबरदस्ती दो दिल को मिला रहा था तो मैं नहीं मिलने दिया तो मैं अच्छा ही काम किया ना ए कनिया शादी जे होइ छलै ना भुल्ला के अभी बन गेले अहाँके गिरथाई दोस्त सब ना तेकरा अभी शादी के समझाओ। भाड़ देलकी ये बुझली समझाती मैथिली में हिंदी वाली कन्या की ये मैं समझा दूंगा आपको बाद में अपने घर में जाना है कि नहीं हाँ जाना है। जाना है तो रेडी उडी करो अब अब थोड़ा ही दिन में अपने घर में प्रवेश है चलो ना तो हम सीरियल देखिए चलिए थोड़ा टीवी देख के टाइम पास करते हैं तब तक कल अब कोई पकौड़ी काम है खाएंगे। नहीं अब पकौड़ा उकौड़ा बनाइए आ खिलाइए छोड़ ना, जाए ना, चल ना। पढ़ी वा कहीं के। एकरा केना घिसिया लऽ जाइ छौ चल ना तू तोरो पता चल चल ओइ ला कथी चल, भेलै चल ना। तू चल ना तू बुझ जेबही कथी भेलै जब ए इहे नाप पठा देलको यौ हाँ ये नाम पठा देलको टेलर में जाके दऽ दिअ कन्या के नाप छियै बुझलियै कि नहि अच्छा। नीक से कहियो सी दै लए आ कहलो माय गया हँ सब तर माता पहनी तो देली ना हँ भऽ गेल चल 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 नाता पिहानी रे दीदी मेजबान आ तू आओ ना भैया बैठू ना आओ ना हे हम नहीं बैठे उठा आए हम तो घर में बियाह नहीं करब ओइ ला कथी भेलै केना ने बियाह करबै अहाँ तै ला करबे हम कथी खिचड़ी पकाबै छी कोना कोना खिचड़ी पकै है तरुआ भात करबै कथी भेलै? उ भूला अहाँ के बेटा या ई हाँ हमरे बेटा है ये कैला झूठ बाजै ओते झूठ नहीं बाजू अहाँ के बेटा अपन बेटा बम बम उहे गेल छल हमरा कहै ला उहे कहल के ला कि ई ओकर बेटा नहीं है भूला से अनाथ है कहाँ कतऽ से आयल है ओकरे बात तोर पतियाइत रहै छा हैं उ सर जुल्मी बात है बौआइत रहे है कहि दो केंका गिरगिट जी का रंग रही बदले तू चुप चुप मेहमान जब एते बात अहाँ बुझिए लेलियै हमर बेटा कहिए देलक तऽ सहीमे बम बम जे गेल छल अहाँ लग ओ हमरे बेटा छियै लेकिन हम ओकरा अपन बेटा नहि मानै छियै बेटा हम एकरा मानै छियै अपन कथी भेलै तऽ हम बियाह शादीके बात तऽ करि लेने छलियै अहाँ से लड़की तड़की देख लेने छलियै तऽ ओ की करलकै मद्रास से बियाह करिके लए आबलकै तऽ हम घरसँ निकालि देली लेकिन ई हमरा की कहै छै बेटा नहि सपोर्ट केलकै ई हमरा मतारि मानै है तऽ हम एकरा नहि बेटा मानू तऽ ओकरा मानू आ एकरा में कथी खराबी है मेहमान से कहू तऽ अहाँ झूठ केना बजलियै सच सच कहि सकै छलियै ने झूठ बजली हमर गलती है आ ई जे है ई अनहरिया के ओकरा तऽ मालूम छलै ने मौसा ई केना ने हमरा कहलकै मेहमान ओकरा हम मना कर मौसा नीचा आब आइए जो एना नहि कोना हुआ। कोना धंधा सब जगह फोफियाइ छियै बात करू ना चुप से न चुप भऽ जो अखन तऽ नहि तऽ हम थपड़िया देबो नहि थपड़िया मेहमान एकटा बात ये कहथिन जे एकरा में कथी खराबी है ई कते ओकरा नीक। सबके बारीक है भला ई हमर बेटा छियै लेकिन हम ओकरा कनियो नहि मानै छियै ई हमर बेटा छियै आ एकरा में कथी खराबी है से कहथिन तऽ देख तऽ कते सुंदर लड़का है हैं आँखि में कथी है अहाँके नहि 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 हम ओहि एहन जने नहि बियाह करब जेकर नहि खर खानदान के कतौ के नहि ठेकाना है आइए सरदरनाथ बिहानी दऽ देने छियै आइ आ बिहार जने करबै तऽ कथी कहत लोक यार कहू तऽ हे कथी कहत मेहमान हे कोनो खराब सब बात माता पिहानी लऽ के अहाँ ई घर। चीज के चिंता नहीं करू जे काल्हि के दिन में हम एकरा घर से भगा देबै एकरा अपन बेटा नहीं मानबै हम एकरा सब दिन अपने बेटा मानबै हाँ, मौसा। खून नहीं छै तऽ मतलब कथी हम मौसा तो ढुक के रह आ तो आँखि मुनि के बियाह कर बुझल कतौ हेत ना बहिन के तब अहाँ कहब बुझलियै कि नहि बड़ नीक रहतै हाँ खुशी हम से रहतै। गारंटी लै छी बियाह जखने कर लिअ सबके हमहूँ नाता पिहानी दऽ देने छी कथी नहीं काकी के टॉयलेट है कल है बाथरूम है और गैस है जरना पथोरी के खाना पकबै काकी आ बम बम से कोनो इलाका कम है से बहुते उ बम बम सर बता है बुझली सर रही बउआ है कहत रहे केना केना नहि देखै छै बोले छलै केना के इज्जत से बोले छै मेहमान ओकर ऑलरेडी दूगो बियाह भऽ गेल छै बुझलियै तऽ जान ओकरो जरा करा दियौ बहिन के बियाह चुप ना तू कथी कहै दस जरा रहत नहि तऽ बढ़िया रहत देख लू तऽ लू केना करबै तऽ आब करै जाइ जो कमा कर नहीं दियो ले तू बियाह के अथी कर बुझली कि नहि तैयारी कर हमरा के जा चुकल तैयारी भऽ गेल है टेंट को टेंट को सब बनल नहीं काकी। हां हां भ गेलै सब बात। ले चलू। ठीक है मेहमान जाओ। ये फोन के ला चल सबटा वाला। जाओ बढ़िया से तैयारी कर। लू जाइ छी। देखलिए सर केना गेलै कह। देखियो न हमरा तऽ इहे चिंता लगै छै ई कुत्ता है सबके कुत्ता भ गेलै एको दे दिमाग नहीं केना गेलै कहै कहियो तऽ। नहीं बाप रे गोहा गिनल कर। भाग देतै ई कुत्ता। ठीक है एकरा कनी भेटा दियो नहीं चुन के पकड़ के घिसियले त फेर कर। जखन यहाँ के दीदी नहीं रही त अहाँ के बहिन के छल? दीदी बहिने छै। बहिन जे नहीं रही त यहाँ के नाक त कटा जीत। कटाइए देती की कनियो नहीं सोचे है घर की इज्जत के बारे में कथी कहू। यो हम जाइ छी कनी हलवाई के कहने रही। हलवाई हां हलवाई के कहि देब एक दिन पहिले रात का अपन मिठाई दिटा नहीं। हां मिठाई सब बनबे पड़तै हम जाइ छी कह। होते जब बना ते तो से the दियो हन। चिंता नहीं कर कथी करबे दोसे तोहर दुश्मन निकल गेलो बियाह भारे में लगल है। आ छोरा टोली होई जाते बियाह तो होइबे करते। चलो हेतै की होते ओहन बात आप सुकुन के बैठ तू ने होय के रहते। ले हम the के आबै छी के जो the के हमरा से पंगा ले सा। मन कर सिरावट पालो रस। हां की बात केना है कले काम हो गेल न भरा गेली न बियाह। हां भरा गेल। इतने बात रहलियो कहल आप सर दिमाग कनी। हां भाई जुगला वाला काम करै छी। तोरा सब बात जे हम कहलियौ त तो ओकरा ओए केना चलि गेली कहरा? हैं मतलब बात न बुझ। तो कैला गेल रही ओकरा ओए दुखिया कहलियो तोरा दुखिया है। हां और साहा घर है त तो ओकरा घरे पुनि के केला कहि देलियै से कहि त। त हमरा त जाही के रहे ओकरा घरे। हमरा तू साला सब पागल हो गेला हैं से बात का झूठ फूस बोल के जे बियाह करबबित रहलू तू सब साथ में जानकारी करा दी हम। त तो कतबो नहीं कहि हगला पदला से कुछो तोरा भूत कुछो नहीं होतो जे बुझ कतबो कहि कथि भेली कथि भेली बियाह होबे करते। बियाह होबे ओही लड़के से बियाह होते। बियाह होबे करते। हां देख ले छी केना बियाह हो जाय होबे करते तू देखी ना। अच्छा मान केना गेली उ सार सब? मान ले जाता चोरवा सब सब कुछ नाता पहनी सब दे कपड़ा तपड़ा किना गेलै त कथि इज्जत नहीं बेटी वाला का इज्जत नहीं। तू जा तोरा से प्रिय आदमी कोई न होइत हमरा। प्रिय आदमी करे छै तो जो ना समझ छै। अखनी ढोआ कौड़ी है एगो रुपया ले दो। चेक कर लियो चेक कर लियो कते ढोआ लेबा? हमरा नहीं चाही चुपचाप जो जा। भाड़ा वाला काम करे भरुआ कहीं के खोकू के तरुआ भरुआ कहलकै छै मान कर सिलावट पेलो रस कुतदी जवानी रगऊ। छोरा गेलै ब्लाउज के नाप दै ल ताले हमहु जाइ छी डल्ला पथिया वाला के ओहि डल्ला बना दे के बे पड़ते। कर नहीं कोनो बुझाइ इहे मौका कांड करे के। काला मार ले पथोड़ी ना के ताला तोड़। टेलरो में जे भीड़ छलिया ई क्या है? ए इतना केला तोरी है ई त दोष बुझाई है और रुक हम अखुन ते मार के बोला कब छी सार टूट न टूटबो न करी छै ऐसे के हमें छी ताला किल केला। चलू ना काट आइए अब हम हमरा बड मदद करै छी ओना कहि देलियै हलुआ के। हां मदद करा न कर टोल पड़ोस में लोग केला रहे पड़ोसिया अड़ोसिया मदद कर। पहिला जो मदद नहीं तै खाती हम गेल डाला मनी कथि कथि भाई दोस्त ताला तोरी घर में आ यार हाल से हम देख लियो। जो भाई जो ई ताला खाले टूटो ना जमा घर के कागज पत्र निकाल के ले जा और सर के ओकरा घर में रहे न देबी। हां तो ले ना चलो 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 के ये पहिना तो ये तो कथि तू कथि करै छै? हम अपना घर में छी कथि चोर कथि अपना हटम ज्यादा हाथ लगा हमरा सब पूछल हाथ देलु तो कथि हाथ देलु तो कथि रे असेल हम कर दे चोर ताला हमर घर में डाल तोड़। हमर सामान हम अंदर तो नहीं ले जाओ। कौन कौन सामान देखिलो कौन सामान देखिलो हैं? हमर जमा पैंट है अंदर। जमा पैंट हो कै लाख तोरा पैंट हो आय आ तोरा लिही के छलो त माता घर रहे तू तब के हमरा कथि के त न रहले खाय लुका तू सब रहै छै घर आबो न दै छै हमरा तै पर बाकी ना हमरा चोरी करे के मन छल सुनै छले घर में त अपना घर में से कथि चोरा लेबा कथि हेबे करू घर में हम न जानै छी कोन। हां त जानै छी चुपचाप निकल चुपचाप निकाल जो एकरा घर जो ना बेसी तो फुदफुदाइ छ अखनी जे पुलिस के फोन करबन त ल जो थाना जेल में बंद कर ले ना ले ना पुलिस के फोन कर ले पकड़वा दे हमरा ले ले ना पकड़वा ना जोरे कुत्ता जो थू थू तो आसे कथि मुंह लगा पुलिस तुलिस सब डराइ छी जो निकल ए जाइ छी ले ना केना ताला तोड़ि लेल छले अखन त पूरा सामान आम के लऽ जीता है ल जैती बला सब के ले त हाल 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 तोड़ी छलिया गेली ने दुई चार चप्पल मारते हम तन से घूम के चलि गेलियै हम सारा धुआ के अकेले रहते त हमरा मारि के सामान तमान जे ल जीत के दै केना बियाह होइतै। हमरा बुझाइ घर के ओहिना नहीं छोड़ऽ पड़तै, छोड़ा कखनो तारा तोड़ के लऽ के चल जेतै। ये गोरा रहऽ पड़लै है। एगो रहा। है सामान तमान ले ले जेबै ने तऽ कनिये के बैठा देब बलु अंगना में। हाँ बैठा होतै ने? हाँ बैठा दे। से करऽ पड़तै, एकरा ई कुत्ता पर नहीं छोड़ऽ पड़तै। जाओ वहां से घर हे, ये ने सुनू ने, की कहै छै, पैसा दऽ दै छी ओकरा डाली मोनी बना के पैसा दऽ देबै होते एडवांस। होते लाओ। देखी सर अब चोरियो करऽ लगलै सर, देख देख कहियो वही चोरी कर सर, कहियो सर थुनौतै तऽ बुझतै, दिमाग तऽ है नहि सर। वाला केहन छलै ये काफी ये कथी करबै ने, कम से कम साड़ी पटि गेलै ने, एते सस्ता में से कऽ कते नीक है लाल ने, हमर पुतोह के बड़ नीक लगतै नहीं है? और निकी के दया गजब लागत गजब। लाल पियर माय। लागे ने। चलू। माय गे माय, कोन गलती हम कैली? बोलेबो करै छी तैयो ना बुढ़िया हमरा तकबो न करै छी एको बेर। माय, एते खराब हम हो गेलियै जे हमर माय आब एक बेर हमरा पर तकबो न करै छै। कोन गलती हम कैली? ये काकी कुछ सुन लिए या? अरे सुनिए के कथी करू, भेल कुत्ता बेटा के। माय माय कहैया बम बम। हमहूँ सुनलियै माय माय कहै, बुझलियै ने? अरे हम माय। इग्नोर कर देलियै बात के, हम दिमाग पर नहीं लेलियै। चलू चलू, बहुत कुछ ओरिया के हवे। आइए बम बम, एना केना छी बना के बैठल? माय के आइ रास्ता दके जाइत रहली माय, आ चारिो पाँच बेर बजेलियै, लेकिन एको बार एको बेर हमर माय तकबो न कैलक हमरा। केहन छै गलती करली तऽ कथी टोकत काकी? कथी कहू भौजी, वही गलती के सजाय तऽ हम भोगि रहल छी। हमर माय हमरा छाती फाटि गेल, चारिो पाँच बेर बजेली आ एको बेर तकबो न कैलक। हमरो सबके नहीं पहुँचलियै भैया। एगो बात कहू ये? पिताई रहती कहिया तक हमरा से न पुराई। जहिया तोरी हमरा से कनिया रहत ने, ताले तोरी अहाँके मम्मी नहीं बजाय। एकरा कोनो काम के होतै ने, ओ तऽ बुझबो नहीं करी हबन। न बुझैत छै। आ मानि लू एते दूर से ओकरा लायल छी भरोसे पर, आ फेनो पहुँचा देबै तऽ ओकरो मनमे तकलीफ लागि जेतै। आइए बम बम, अहाँके मायके प्यार चाही कि अहाँके बहूके प्यार चाही, कहू तऽ? न, केहन बात करै छी हम? माय से बढ़ि के हमर घरवाली हो सकै? ओकरा दैयौ आ मम्मी से नहि माफी मांगि। ठीके बात कहै छी। एकरा कोनो विधि से बुझा समझा के, बुझली, एकरा हम भेज दै छी, पठा दै छी। एकरा देख के हम अबै छी ओन्नी से। हाँ। तब माय से माफी मांगि लेबै। केहन है उ मौगी, एक रति बात कहि देलियै ताहि लए रुसि फुलि कऽ चलि गेलै ग। बुझि गेलियै, हमर बहिन के बियाह है ने, ताहिसँ जलन होइ है कि मौगी आके। भैया, तू ये ने गाल पर हाथ धऽ के बैठल बा भुआ? कथी करी तऽ? भौजी के तू तो मार के भगा देल हो नहीं? ओ अन्हरिया के बेटी केहन है ने, देखै छी हरदम रहै छलै झगड़े करैत हमरा। ओकरा कथी कहै छा? तू तऽ तेहने छा। हम कथी तेहन छी? एको दिन देखली ओकरा प्यार से बात करैत? हरदम झगड़े करैत रहै छै। तो झगड़ा करबै ना तब बढ़िया होते नहीं होते? एना झगड़ा लड़ाई करबै तऽ हम शादी नहीं करबै। तू केला शादी कर? तो हमरा बढ़िया लगते ना झगड़ा लड़ाई कर, जा भाभी के बोला के। तू सबर कर ना, हमर बहिन के बियाह है, उ नहीं हेतै? ओ अपने हेतै। तो बोलावे जेबै तब ना गए। जो ना जो ना, फोन कर गा ना तू, हम जे कहने लाबे ला, हमरा और काम नहीं है। ठीक है, हम फोन करै छी, नहीं एतै तऽ तोरा जाय पड़तौ, बुझला नहीं? होते होते ले जो। हाँ, फोन ठीक है, करके जाइ छी कहि फोन देले। करे। घर में हरबीरो मचा के राखि देने कि खाली कनी नहीं आबो ने तब देखबै छी ई मौगी के। मांगब सोना नहीं मांगब सोना नहीं मांगब चानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी। ए, डमरू भैया। हाँ बउआ। की समाचार हो का? हमर समाचार बढ़िया है। आयो हम मद्रास वाली के मद्रास दही। हाँ भैया, पहुंचा देलियै ओकरा। न माने है, तते कहने न ट्रेन में छोड़ित रहिए, मानबे न करे, लेकिन की करू ना। सर उतरि गेलो तोरा भूत, आब कता वाली के लेबही? बाबाजी बनबो बाबाजी। बाबाजी बनबे? तोरा तऽ आगुए के बात हो, 3 गो बियाह कैली लेकिन कन्या न रह सकल एको, तब बाबाजी बन जबो। तो कैला छोड़ली आय? ओनी ओहरो गेलो नहीं, तोहर मतार अपन बेटा मानै हूँ मानै हूँ, आ से तऽ आब तोरा कोनो तरफ से नहीं भेले। ताहि दिन में मतार के जे बात बुझि लेने रहिते तऽ एना धोखा खैते, एना ठेस लगिते? ओहि ला तऽ पछताइ छी हो भैया। नहीं तऽ एहि टोला में रहै छी, बार बार चक्कर मारी जे माय देखबो करत तऽ बोलाइत, लेकिन न बोलबै छी एको बेर। हमरा कथी है? कथी कहलियौ भैया, एक बेर तू कहो ना हमरा माय के जे बोलू आब ओकरा तऽ पहुंचा देलकै, आब जे कहतै से करबै, खाली एक बेर बोले के कहियो। हम कैला कहिए आँय? भुल्ला के बियाह हो या बम बम के बियाह हो, हमरा तऽ नाच गान करे भोज खाय के, हम नहीं जाइ छी ओतऽ अथी कर। बियाह ला हम कहाँ मरी छी? नहीं होते बियाह ना, आब बाबाजी बनि जेबै, जीवन भर रहबै बाबाजी बनल रहबै। बोला बियाह ला हमरा हमरा एक बेर माय से बातचीत करबा। हम नहीं जबू कह, हमरा अपने डर लगैत रहैया। तोरे से होतो, हम बुझै छी तोरे से होतो। नहीं हम जब हम नहीं कहबो जा। एक बेर देख, देखो एक बेर हमरा मन न लगैत रहैया भरि दिन। ओहने नहीं मन लगतो। बनतारा वाली अखन काम नहीं देबै सरादी। बनतारा वाली जब उ रहे टुकली जी का, ओकर गलती न है। ओकर गलती ना। नहीं, हम तो मजबूरी में। तहु ओहि बारी में कथी कही, तहु कथी कही? बियाह जे होते तकरा टांग चीर देबी। अब देखी बियाह करे है, अब देखे मुंह टकर टकर। ओ हमरा शादी बियाह कर छी हमरा न मतलब है। कबेर कहियो बियाह होक न ओकर धूमधाम से हमरा बातचीत करबा दे ना, इतने न तोरा कहै छियो। हम नहीं कहब मत तोहर त तो जेबे बात करवा के हम कह देबो सर मारबो ने अखने जो तो। ठीक है ला ना, हम साले घूमी छियो या ने ट्राई करै छी। हां जो हमरा अबैया को कहलियो हां कथी भौजी के हाल समाचार की? भाई सर आधी मरि गेलै, मरि गेलै देखै छी जहिया गेलै एक बारी अबैया। लेकिन तो चाय भेल जाइ छौ धीरे धीरे तोरा पे एक ठोप कहिया गेलै भैया। नहीं गेल। भौजी के तो हम मना चलब दुनू भाई एक दिन मना के लिए अखन का चल ना हमरा माई से भेंट। नहीं जगह हम जाइ छी हम दुकान पर। दुकान पर से बात ताले हम रुकल रहबो। जोन ठीक है आया। आ भौजी के दुनू भाई चलो मनाबे दुनू भाई। दुर्गा पूजा लक्ष्य आइले ने देखै छी। आबा जल्दी आबा। कहलकै जे दर्शन दिया महा दुर्गा भवानी। आप कथी करे लेबै घरे? जहिया भागल लेते या नहीं सोचलिए कहले छोड़ देलक मौगी से। हाँ तो नहीं छे कोनो जरूरत आवे के घर, बुझले कि ना? ले राखू फोन। घर अबै है कहाँ तू? एते दिन के बाद आई एकरा अथी पड़ले जे हम घर जाइ छी कहि के। छोरी मौगी के चक्कर में हमरा छोड़ के गेल छै। आइ के my के अभी बम बम दोस अभी आउ? हे चुप, बम बम दोस अबै है उ नहीं अबै है। त के आबै है? तोहर दोस्त बाऊ अबै है। के एते दोस्त बाऊ अभी आइ? हाँ। के लावे ना पिताई छी, खुशी के त बात है। खुशी के बात कथी रहते? एकटा बात कहू तू, एते दिन जे उ छोड़ के गेलै कहियो सोचलक हमरा बारे में? आँय दुनू बाप बेटा तहिने छै, न ओकर बाप कहियो हमरा बारे में सोचलकै न ओकर बेटा कहियो सोचलकै, दुनू स्वार्थीये है। ताहि खातिर हम कहलियै पितकवा नहीं आबै लए। एकला बात छोड़ बुझला है, अभी त आवत है शादी बियाह में रहती नहीं हमरो न बाप बुझला है, बाप भ जाए त ठीके है आवत है। हम ओहिने पितकवा कहलियै कि से नहीं आबै लए। फोन कऽ कखन त कोई दिन आबे लागी। आइ आबै के मन दे हमने कहल जाइ छियै 10 बेर हमने फोन करै छी, बुझले कि नहीं? अइबे करते तो देखी ना हमर आत्मा कहै ले। अइबे करते। ले तो फोन करके कहि दे हमने कहल। आइ के भाई ये नंबर हो ना? नहीं देखै जखनी फोन केने छलैया घंटी जाय हो। की सपना देखने रही, की सपना सब सजेने रही। एहि दुआरे घर बड़का आधा से बेसी संपत्ति बेच के ओते बड़का होटल खोलिए बाजार आ बुढ़वा मियाँ मिल के चलबिए अते नीक चले अते नीक चले। आ की जाने गेलिए एहन दगबाज निकलि जेतै बुढ़िया कि सार 61 वर्ष के बुढ़िया 16 वर्ष के छोड़ा लऽ के भागि जेतै आ हमर जिंदगी एहन धाराशाही भऽ जायत। अखन तऽ सार ने घर के ने घाट के, घरो जेबै तऽ सार बेटा पुतोहु की कहत नहि कहत ओहो के चिंतन भऽ रहल छै। अच्छा दाइ छै तऽ थाक केनाहितो तऽ बापे छियै ने, सुखा ले तऽ सुखा दे। अरे जाओ कि न जाओ, जाओ के मन करिया नहीं जाए के मन करिया हमरा। ओ ओ बाबू जाओ, ओ हम छियो बम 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 बम। हाय बम बम है। हाँ जीवत रह जीवत रह, आशीर्वाद भेलो आशीर्वाद। कन्ना तू हमरा सबके छोड़ के चल गेल रहा कहिया पहिला नहीं याद रहलो अभी। अरे की कहियो, हम माया के जाल में एहन के ओझरा गेल रहियो, एहन के ओझरा गेल रहियो से तोरा आर के कोनो ख्याले नहीं आवे। बिसरि गेल रहा तू साफ साफ। लेकिन उ सार निर्मोही आत्मघाती सार बेंग नाक वाली एहन के धोखा दऽ के गेल बेटा, अखन कतौ के नहि छियो, दिल जना खून बहि रहल यऽ। हम सब न छी, हम सब न छी, भले चलि एला घर, अब कहीं ना जा बोला, होटल तोटल बंद कर दा, बंद तो होए गेलै लेकिन ओनी नहीं जाए, अब घर ही रहा बोला, तू जा घर बाप, घर जा, हुआ तो घर जा। अरे चल तू नहीं जा, चल तू चल जे बाप बेटा, जा बाबू तू। अरे मत आइ के ना रे, टिकट दे दोगी के ना जा। अरे बेटा रे, रे असगरे हमरा जाय के कलिया जा दे काम करे रहल यार, तोहर मताई ला बुझली ने भिलो मोबाइल ला तू, तू चल बेटा, तू चल बा त हिम्मत हमरो पर है, चल। बात बुझा न दूसरे समस्या में, नहीं तो हम छोरा पकड़ के न ले जतियो। नहीं, नहीं कुछ है, धर धर धर, नहीं कुछ कहते मले मुंह वाली चल ना। पिताई ले बेसी बेसी पिताई ले। मने भाई, प्यार तू से ताले वन्नी कांड कइलू ना, ताले नहीं हमू से बहुत कांड कर देले हो, कथी कहियो। अरे सब चीज भ जेतै, चल ना बिजली खा के मने भाई, मीठ बोली चल। बोल का चल। ले कतऽ गेली रे, खेबी ना? देखी बड़ा पूजा न के गाड़ी। जवाब देने छियै हम। बड़ा। कतऽ चलि गेलै छौड़ा? हौवा! गे तोरा छोड़ के बड़ दुख पबली गे। बाबू तू न काना बाबू बेसी न काना। छोड़ो आ तू कतऽ से हैं तोरा के घर आवे लगना में भागे कि नहीं भागले छ? हम यहाँ नहीं रहलियै ने तऽ बाबू अलियै तऽ भेंट हो गेल तऽ हम कहलियै बाबू जा ने घरे, कहै छै चल घरे चौरे तै पर चलि एलियै हम लेके। हाँ तो जो जो निकल। कैला घर में आयल छियै बच्चा बौआ पर, एक तऽ हम पिसा गेल छी, दिल हमर चकना चूर भऽ गेल यऽ, कुहा गेल यऽ। गुहा गेलियै माफ कर जाओ और गुहा ले दे दशा की हम लगे हब। कथी कहू ओहि निर्मोही के चक्कर में ओ दिल में अते भीतर तलिक बैठा लेने रहे, अते भीतर तलिक के अहाँ सब कोई देखेबे नहि करियै। ए, साफ नहीं देखाइए त अब कथी करलक छोड़ के चल गेल जे हम देखा लागली आय छोड़े के 13 बरिस 13 बरिस बितैला तू ओकरा जोरे एको बेर याद पड़लो तोरा घरे के जाइ छी? रे आय अरे कम सम भीतर में रहती रख दे तब ने, दिल के सबसे कोन में छले हमरा बैठा लेने। तऽ 13 बरिस में घरे के रास्ता न मिललो तोरा? नहीं। आबै ना। ज्ञान जे से उइक जगह एहन के गाय का पूरे सिटी छोड़ के भाड़ा तल गेले रहे, खाए ला रुपया तल गेले, भीख दुख मांग के घर तल गेली गा। बड़ नीक केलक। जा तू जा, एते जे बुरा कह रहा घरे तो तोरा कलेला मुंह देखाबे घरे, तू चल आबियो ना तो दूर हो जा, रे दूर हो। बाप, रे तू लेना बोले जा रे बेटा रे। तू कथी कर देखना तू कोनो हमरा उबार देले? तू तो बुरे नहीं छ, निकल लग छ। हम तो हमरा तो माफ कर दे के ना, हम तो बटे के देली ओकरा पहुंचा देली मद्रास, बुझले? अब जे करू से मानो बुढ़वा देख देख के ते संपत्ति बुरा के आइल बा तो यो। हाय रे बम बम, अरे तू केना हमरा खिंगारे जा बिल में जा? अरे तू जे जन्मलही मतार बीमार पड़ गेल तो मतार के जे दूध नहीं हो तो बकरी के दूध अभी पिया भी उ बात बिसर गेल। तो तू ने बिसर गेल रहा एते दिन, हम तो याद नहीं रहियो। ये ना सुनो, हम कथी कहै छी, दुनू बाप बेटा के त एके रंग कर दूध हवा तो दुनू बाप बेटा जाओ कतौ भटकौ, हमरा नाम ककरो लागी जगह नहीं। माफ कर दे माई, अब चल अलै बाबू घरे, हम छियौ बेटे, अब तब कहाँ जाब हम सबसे केना माफ कर दिए तोरा? बाप त एकटा संगे केलको, तू तीन तीन टा संगे केला, बुझल कि नहीं? तू तो बाप से बेसी बिगड़ल छ, तो निकल हमर हमर। अब अच्छा छोड़ दियो ना महारानी जी, बेटा हमरे छले जब तीन टा कोन बेसी भेले, छोड़ दे, जब माफ कर दियो, माफ कर दियो। तीन टा कोन बेसी भेलै? बाबू हमरा त एलिए आ एकरो लग एलिए। आ सुन ना है, तीन गो में से एको गो जोरे ना हो बाबू। पहले मद्रास वाली के छोड़ देली, जो ना मद्रास वाली संगे रहिए जो ना। तू बोलबो ना रहले करी तब ओकरा पहुंचा छोड़ देली, ओकरा ट्रेन पकड़ा देली, चल गेली। भला निक बड़ निक के सुन ना, ये स्टेशन पर का फेंकला ऑन सब 4 दिन से खा खा के आयल छी, कुछ पकल है तो लाओ लाओ खाइ छी बड़। मन नसीबे फूटा। बाबू झा गोर लागै छियौ। हाय रे हाय, गए गए गए, ई कतऽ से चलि एलौ? आय हम जे ओकरा जे चलि गेलियै तऽ तू दोसर दोसर जगह बियाह तियाह कऽ लेने ए छै। एहन बात न आज मार ठुनका से मुंह फाड़ देब। अहे भाई निर्लज उड़ रहा। दोस्त है ई, दोस्त है बाबू, ई हमर दोस्त है। दोस्त है। आ एगो घर वाली के हमरा इहो सार भगा के ले गेल। सार दै छी, सार दै छी, लाज नहीं होई? चल लाज, हमरा घर वाली के भगा लेलकै तब ने। बदौरी छोरा के कोनो गलती नहीं छल। कह तऽ बाबू, तोरा पुतहु के ई छोरा ले गेलो भगा के। अरे यार, अरे अपना सबके ई दूटा तीन टा बहु वाला हिचका तीन तीन पुस्ता से लबाइ रहले बबई है जे करे बाबा सात टा है पुजे आठवा में बिलाई जे। हे हे, ये ना सुनो, अब अहाँ सब कथी करू? सब के अब खत्म दुनू बाप करू। बेटा कुत्ती जर बियाह करू, कुत्ती जर। ना, अब हम बाबाजी बनबो, अब हम बाबाजी बनबो, हम सोच लेले छौ बाबाजी। हम नहीं जाब कतौ नहीं। जाओ ना, ये गोरा नहीं मिला हैं? आब तऽ बूढ़ भऽ गेली, आब के पूछत? आब तऽ कोई थुकबो नहि कर। ओ मौगी के अहाँ से कोनो स्वार्थ छलै तऽ अहाँ के झेलै छल, बुझलियै कि नहि? माय भागि गेलै दोसर। माय, ताले हम घर में कनिका रेस्ट करी छी। कतऽ कतऽ रेस्ट करै छी? घर में जाइ चल छी। तखनी से बहुते हंसी मजाक भेलै, बुझलियै कि नहि? चल हमर घर से निकल, जा निकल। रे बाबा बेटा रे या न रे रे या न कथी कहै छा? गोर लागल प्यार धर। रे, दे हमरा घर में। उठ। कहाँ जाब दोसर के घर? अपन घर छी ते बताइयो, दोसर के घर में रहो। अपन घर नहि कह, बुझलियै कि नहि? निकल हमर घर से, नहि आइयो घुरि के। ए केना हियो त बेटे या, केना हियो बेटे या। अहाँके रहै खबा, अहाँके रहै खबा घर में तऽ रहू आ नहि रहै खबा तऽ निकलू। हम छोड़ा के कोनो हिसाब पर नहि आबऽ देबै। हम बिक पी लेना छियै एकरा खातिर। हम रहबै। रहबै तऽ चुपचाप रहू। हम ओकर अहाँके पूरे करतूत कहै छी, कथी कथी केना छै एते दिन में। ओ हमर बेटा नहि छी, ई हमर बेटा छी, हम एकरा बेटा मानै छियै। ए एकरा। हँ, चल चल। बाबू के खाय ला दही ना। दै छियै, ले बैग हां चल अखन जे देखै छी सोचे। आबू, आबू। जा रहल हँ। हुनको चलि एलै, आब नीके भऽ गेलै। एकटा घरमे गार्जियन रहतै, नहि तऽ केना ने केना धुन लगै छलै, घरे सुन सुन लगै काकी आइए बुढ़बो चलि आयल हबो नहि? हँ तऽ एलै तऽ कथी आँय? आइए तऽ बुढ़बो तऽ बियाह करने हबो ने, तऽ ओकरा केना रहऽ देलियै? आ बम बम के केला नहीं घर में रह देली? ए त तू हमरा सिखेबा कि हम अपन बेटा के कैला नहीं रह देलियै? हैं, तू हमरा कहबा? उ बुढ़बे नहीं छै, बुढ़बाइयो को बियाह केलकै, उ 10-10 गो कते 10 गो के रखता, तोरे साई ह तो ही रख। देखी फिर से उहे बात बज छै काकी ये। त तू कैला हमरा सफाई दे छ? तू कैला हमरा टोके छ? बड कोनी है। कोने है ना त जा नुआ लग पोछ लियो लो, बुझला कि ना? हम कई दिन अपना घर रह दे दी। त कई दिन रखो, तोर साई छै त जे दिन रखो तू। देखी तो सुनै छै मद्रासो वाली के पठा देबो त फैल से रही। मम्मी कहली पठा देल त पठा देती। हां तो सब कुछ सब खेल त तोरे छ ना, दोसर के थोड़ी छ। तू ही सब राजनीति करे छ, तू बड़का नेता भ गेल छ। नहीं काकी उ से वाला बात नहीं देखी छ, ओकरा हरदम टेंशने में रही। हां त टेंशन में रहे कि ना? त तू अगर टेंशन दूर कर द, तू अगर बहु भेला, तू अगर मतार भेला, सब कुछ त तू ही भेला ओकर, त टेंशन दूर कर। काकी ना केला बोजी छी, हमरा से कोनो गलती भ गेल? बहुत गलती भ गेल, हमरा तू नहीं टोक, बुझला कि नहीं? जे मालिक केना छै के भाई गेली। कोने नगरिया साये तैयो हम शादी करबै। 2000 शादी करबै, 2000 कते शादी करबै? चिल्ली हमरा गिरे, चिल्ली गिरे दिमाग हो गिरे, तकरा हमरा ठिकेदार रही, दूध पिए रही। अयो कुंदर काका छ। हो रे हो हो डमरुआ चिल्ली बैठ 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 छी। हो कैला एना करै छ? हमरा मना नहि हुरा के जे कहै छी। आइ रो तू तऽ रही ओना जन्म लेने, जन्म लेने रही छौड़ा, लेकिन तोरा में मौगी वाला लक्षण कतऽ से बुझल? मचका मचकी चलैत रहै छै। यार बात नहि बाजऽ जे कहि दै छी। ने वो हने कहलियो रे, लेकिन बड शान के लगैत रहै छै, बड शान के एकदम देखैत रहै छै, कमर जेना डोलैत रहै छै तऽ बुझाइत रहै छै बिहार चलि जेतै रे बिहार। कमरिया डोले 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 राजा, हमर कमरिया पर केहन केहन बुढ़बा फिदा हो जाए रे। डमरू एकटा बात कहियौ, ओना तू बड़ सट्टा तट्टा में जाइ छै नाच नूच में, बुझली? आब तऽ सब करम कऽ हम थाकि गेलियौ, बुझली? थस लऽ लेलियै थस। कहलियै रे भतीजा हमरो नाच नाच में लऽ चल जा ने तऽ बढ़िया प्रोग्राम के पूरे हम रूप बना देतू, माहौल शानदार बना देतू। शानदार बना देबो तोकरा जब हम जइबा छौरी के पटिया लेबा भड़का देबो तो सिखबा आबै छ हमरा। नहि हम नहि बुझै छियै तो छुछुनर वाला चालि छ। आ बूढ़ भाड़ा ये जे रहि गेलै, ये जमाना बात नहि बुझै। हवाई कोन काम करी हमरा ओते क्लियर से नहि देखै छियै। दबाई कोन काम करै छ? तब तऽ और खराब बात है, जहि पतर हाथ धऽ देबो तो रे छोटा कथी बजै छै सौसरी, कथी बजै छै कोहबा कहाँ के कहै छौ? एक बारी हमरा भौंकन है, हम ऑपरेशन करबै ने छी जे बुझि जा। ए ऑपरेशन करै छियै? कनि कनिया मानदान करे हो कि नहि छी? कनिया केना हो? कनिया ठीक हो कि नहि? कनिया भाई सर अधिक के बात नहि कर हमरा ला। हम असगरते रहै छी नंडा बोकरा चिका बौआई। उ चौतीन के बेटी 2 महीना भऽ गेलै गेला नैहर, आ एखन तक नहि एलै। या किया ने गेली, कथी भेलै कि दोसर बियाह करेलकै सौतीन के बेटी? बड़ टेंशन में छी हम। रे डमरुआ तू ई लटकी चाल में सुधार ला तबे तोरा लए बहु स्थिर भऽ के रहतौ, नहि तऽ नहि टिकतौ, नहि टिकतौ, माथा में नहि हो लिखल। हँ नहि टिकतै, तहूँ होटल चलाबा, ओते बड़का होटल चलाबा, तोरा लए कहाँ टिकल, कहाँ टिकल? ई अपन टेटर निघरबे नहि करै छ, दोसर के टेटर अबै छ निघर। फेल के आ उ बीतल बात के कोरि देलही, अब कनी काल फेल हमरा दिल में जे खून फेकल। कैला? जखन ते पोखरिया चलि आबैत रहैया तऽ धार में जेना बाढ़ि अबै हो, हँ तेना दिल में बुझाइत रहैया बाढ़ि चलि आयल। या अपना बाढ़ि अबै छ दिन में, हम जाइ छी सब तरी वाली काकी के कह जे बुझि जा। रे रे डमरू हे रे रे नहि कही हर बात तो हमरा नहि कही बौआ। हे बाप रे बा रे, हे हे खून कजा, खून कजा। आ तोरा गीत नहि होइ छौ गाबा? शीशे का था दिल मेरा पखन से टकरा दिया छोड़ के भाग गया, से नहि होइ छौ? हम जाइ छियौ सब तरी वाली के कह। रे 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 हम तोरा हम कहै छियौ। बेटा रे रे, हम जाइ छी। रे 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 जा कतऽ से टोला पर लोक हमरा सब गारे बात करी। अहाँके गेली माय के कहे ने तऽ अहाँके मायो हमरा इहे बात कहलक। तऽ पता रुकू हम देख लै छी। कैला पिता छी भौजिया? अहाँके 1 मिनट नहि हम घर रह देब। लू अपन गेल आ जाओ ओतऽ से। कथी कहलक? के कहलक कथी है? दीदी आगे अहाँके माय के गेलियै कहे काकी के तऽ हमरा इहे बात कहलक। तऽ ओकर बम बम के कथी छियै बहु छी के भजाय छी के मतार छी से हमरा कहलक। साँझ के रखी ने यार। तऽ ओने रहै छै हमर माय कहै तऽ कैसन कार्य बात निकालि देब तऽ कहाँ जेबै हम? कतौ जाओ, चिचियाओ कतौ जाओ, हम अपना घर में 1 मिनट नहीं रह देब। ए ठीक है, अहूँ के घमंड हो गेल बेसी। हमरा रहे ला दिक्कत होती, कहीं ना कहीं तो रहिए जाबे बबुआ के। 1-2 महीना आरो रहे दीदी तऽ कथी हो जाई? हमर जाय हमर भाई के सुनो तऽ हमरा तऽ रह नहीं देती घर में। हाँ, लो बाय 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 बाय। तऽ जाओ हमरा तऽ जतऽ जाय ततऽ चिचिया मुँह में केहन करनी चिकन केहन दादा हो। अरे साला ई डमरुआ ले तऽ कोनो बात बजे वाला रहिए ले गया है। साला एक नंबर के भरुआ दोगले है। हैं गोरी भला में जो हो सरल मिलल वो सरल हमरा से छीना जा तू। तोरी भाला बाबू कैला करै छले बम बम फेर कथी भेलै कोन विपद पड़ि गेल फेर जाइ छियो आब हम। कैला आब न घरे माय रहे दे न घरे बनतारा वाली रहे दे अब कहाँ जाए के रह गेल अब दुनिया में हमर जाए छै मर कटि जबो कहीं हम। अरे बेटा अरे नहीं तू अरे तू चल जबा तऽ हमर नाम के रोशन करत बेटा अखन तऽ तीने टा पुगल हो चल कोनो धरानी हम बनेबै छी तोरा मचाइ के कहाँ माने जे माय जे मान जेती तऽ हम कल बबैती बैग लेके हाँ, हमर बात बुझते हमर बात बुझ हमर नहीं तोरा मचाइ के पूरे एकदम मनमोहित कऽ लेने छियै चल न समझैया ले चल एन्नी एन्नी चल चल समझेबै कुछ के बात नहीं कर नहीं कर साहब ये हम टेंशन नहीं ले रहो अते टेंशन ले लो भले साल मरि जेतै भले मरि गेल जेतै कम से कम माथा के बोझ तऽ चलि भऽ जेतै ओहर बेटा छै ओहर पूत छै बिन पूते कथी भेलै कथी भेलै आँय ए छौड़ा बम बम है ना बड़ हाँ। बड़ समझलिए बुझलिए भगल जाइ छलै कहै छलै जाइ छै मरि कटि जेबै कतौ आठ टाका जो जोड़ी छलै हाथ में लेने तऽ कहलियै जो भाइ जे कते टेंशन लू माथा के सुखा के ने करे हम तऽ हम कथी करू बंदर वाली घरे नहीं छलै से ए हम ओहि दने गुजरैत रहियै बाप रे बाप खड़ा लगे दत झटियल के गद झटियल के हमरा देसिए यार तत खड़ा माल के निकालल के छै कोना गेलै छोरा कोना के कहैत लेबै जे जनकपुर वाला पटरी पर जाके सुतै छियै आ नहि हेतै ने तऽ दूधमती वाला नदी में जाके कूदि जेबै ओ बा कहाँ रुकलियै ना आ तऽ जोड़ी लेने छलै कतौ लटकऽ दे तब छोड़ि दियौ मोरे दियौ ने कथी केहन बात कर छै केना मरत बा चलू ने देखै लए जाइ कोनो गेलै हे मोते उ मोते तमाशा देखबै अपना सब तमाशा देखबै छोड़ि दियौ मरि जेतै चलू ने चलू ने हमरा देखा दे हम नहि जाब जा अहाँके जे ओकरा से कोनो मतलब नहि हमरा मरि जेतै बात बुझू ने केना मतलब नहीं है ये क्यों हमर बेटा चलू ना चलू ने यार चलिए बच्चा। हम देखा देबो मैं चलू ना देखी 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 माइरो जात हमरो हार पकड़े बेटा जी ये नहीं चलू ले आखी ले चलबो आ बूढ़ भेले 80 85 में दोगे छी ताकत थी 80 85 16 वर्ष वाला ताकत रहते शरीर में 80 85 में हमरे कपार में सट गेल जाओ ने छोरा के देखै छी आ रहल है कुछ गर्दन में से केना बनी आ my गे रे रे बम्मा चल चल देखी तो उठा कहले मर जी से गाजा नहीं ले तो हम अपन मर जाती मर जाती हम अरे तू मर जबी तो केना हेतै से कहै ये केना हमर बेटा ए कनिया तू बम्मा मर जेतै हमरा चारों तरफ से हमरा चारों तरफ से घर से निकाल देले के माँ तू घर से निकाल देले उन्हीं बंतरों वाली तीन गो बियाह के लिए सब छोड़ो के चल गेल वही टेंशन से नहीं नीक लगैया मुँह नहीं निकला गया बेटा चिंता नहीं कर हम सोचलिए जब कोई ना होबे दुनिया में तो कथी करो फांसी लाग के मर जैते माय तू भले आखिरी बेर हमरा दर्शन दे दिले आ तू चल जा अब मर जाइ छी तू तो नव केसरा करा लेले ना सतरी बात तू मर जाइ ऐसी टेंशन ले ले चिपड़िया लके जरा देबै छोड़ा के हमारा मेरा तू फचार दे निर्लजा बेलजा नहीं तो ये तो दिन अहाँ उड़ल छलियै कान छलियै जरेबो न करिया हम अपन मर जाइ छी हमरा जरेबो न करिया अपन एने रहबै लटकल नहीं मरा पड़ते बुझली कि ना बिना मतलब के करै छी हम तऽ बीच केस पर कहने छलियै धनो केस करा लेली कहि के तो तू मरे ले कहले जाइ छी हम कथी करू न रहल कथू फुराइत हमरा बम्मा लुहट लुहट बता छी बता छी दिमाग नहीं हवा साचो के मारि देते बार बार कहै छी अहाँ ओकरा मरि गेला तऽ कथी करियै कैला तड़पते छोड़ा एक बेर ससुरी दाबि दै छियै तू ये आइ के ससुर दाब दे घरे चल चल घरे बचाइ के मन करिए घरे ये ना सुन तू जते गलती केला ना हम सब तोरा माफ कर देले बुझली कि ना मद्रास वाली के छोड़ देली ना त आप कोनो गलती नहीं करियो बुझली कि अब ना ना करबै। ना तो माई के मोरल मुदा ना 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 आबे को गलती नहीं करबो माई के बिलाई जे बियाह करा दे। तोरा करा दबो रे कर पुट्टा लखवा वाला नहीं त चल बेटा चल घरे जइयो माई हो त के बजेबी नहीं तो ऊपर खसने धोचिया ही जाओ तकर घरे जाके तोर त केना निकाल करके बड़ बेटा चल देख ले चल बाबू चल घरे चल ओना जे लऽ जैतियै तऽ मौगी ने बात बुझतियै आ तेहन फिराक लगलियै गूगल वाला सिस्टम के से विश्वासो ने भेलै कि ई एक्टिंग कऽ रहल है आ मौगी के एकासी छोड़ा प्रति के प्रेम चलि एलै आब तऽ छोड़ा कुछ कर देने घर से निकाल आ कनि जाइ छी हम दूध दही खेबै बड़ बाजार कनि होटल तोटल कनि गेली खोजने खोजऽ पड़तै दू चारि दिन तऽ नीक नहि लागि रहल यऽ घर क्यों नहीं केकरो नहीं देखै छियै माय नहीं बुझाई घरे कतऽ गेली थाहे नहीं है चला काहे चली आज दिन आज मरे त गेली ना त हमरा से बुरा कोई नहीं हेतो कतऽ गेल छलियै गेल छलै बम बम के आबे देखी ना तोर दोस्त मरे ले जाइ छलो। मरल ला जाइ छलै दोस्त? तोरा सन के दोस्त रहते तो जी के कथी करब हम? नहीं, हमरा संग के दोस्त रहते त केओ ने जिंदा हो पाए। ठीक है, हमर माय रहे नाराज, हमर गलती रहे कहले तो हमर माय रहे नाराज। तू तो सार हमर दोस्त रहे, तोहर की फर्ज बन कि दोस्त तकलीफ में त कनिका दोस्त के दिलसो भरोसो दे छी। हमर बाबू जे ना आयल रहे तभी तू सब घरों में हमरा ढुके दीते, कैला रहली मरे जाइत हम। ई तोर सार बाबू ढुका देलको घर में? हां, कि हमरा दया लगलो? तोर बाबू तो कहै मर जाए। दया तो लगलो, लेकिन बाबूए के ना मानबी। बाबू कहीं से अले या हमरे लागी तब नहीं घर में एंट्री भेल, तो अकेले तू तो तू तो झटिया के रहले भगबित हमरा। तो भंगे तुम तो कथी करतो? ई सार कथा के आगे झाड़ पात राजगद्दी पर बैठते, राजगद्दी पर। आ सार हमर कोख के बेटा के ई दुश्मनी भऽ गेल, ई बड़का दुश्मन भऽ गेल चोट्टा। गे मार गे, एमहर सुन ना, हमरा ने छोड़, हमरा छोड़, दोसर के बियाह करा दे, सब कुछ छोड़ ले यहीं बियाह। देखी, चिंता नहीं कर तू भुला, हम ओकर की कहै छै, हम अपन बहिन से बात करै छियै ए बारे में जे केना की करल जेतै, तकर बाद बाद में बात हेतै, बुझलियै कि नहि? हम तो हो ठीक है, वो बात हो। हे, कनिका देर हम बिछाना पर रेस्ट करू। आ जो करके जो तो सुत। कते दिन पर तो अयली वो घर। तऽ चले छी तऽ खराब छलो तऽ कते दिन बनैये बा। डमरू बुआ ये, ये डमरू बुआ, आइए ना, चलिए आओ बाहर। से देखियौ ने, बम बम के बउओ चलि एलै आ बम बमो चलि एलै घरे, बुझलियै? तऽ हम की सोचलियै, ओ लड़की नहि देखने छियै कि कथी भेलो माय लए जो ने, तऽ हम की सोचलियै जे की कहै छै, ओ लड़कीके जे देखने छियै ने, आब बम बमे से शादी करा दैतियै। कहलियै कि मद्रास वालीके, मद्रास ओ छोड़ि एलै, कहलकै आब हम ओकरा नहि राखबै, तऽ बातचीत कऽ आबितियै। तो हमरा कोई लऽ जा, बुढ़वा अइले, बुढ़वा के लऽ जा तऽ नहीं। बुढ़वा थाकल छै आज, कते दिन पर से एलै, दुनू बाबू सुतल है खा पी के। चलू ने, की कहै छै, अहाँ सब कुछ जानने बुझने छियै ने, तऽ बात करबै तऽ ठीक रहतै, बात मिलतै। अच्छा तऽ चलू, कहै छी तऽ हम कथी करबै? चल। चल। हम तऽ कहै छै बात बुझि जेतै नहि? ओहि जतै की बोलतै कहू ने। काकी, कतऽ जाइ छी? अरे सब दिन के बेटी सब पर करा कट गई है। हैं? हमे कहै और नीक तू भी आदमी कहे का खराब आदमी कहे के हो गो तो किया चल पकड़ का भाई खराब ही करिया की। एना केला बोलै छी भैया? करा ले बात। आ दिन के भैया के नहीं समझाबै छी। कथी समझे जाय? पहिले टोकै छी तू हमरा, सौ तीन के बेटी कहीं का नहीं चल। तर हमर बेटा के घर से निकाल देलकै, मोरे खा दोछिया। अरे काकी, एक बेर जे कहै रही से कैला हमरा घर में छी रखने आ निकाल के कहू लगाइ पड़ै छै हमरा? निकाल देली मोरे खाती। तू हमरा सब के नहीं टोको, हम कुथो जाइ छी, कतौ जाइ छी तो टोके जाके बल भोज खियाइ हकार दे चुनिया ने मार दे। तऽ यहाँ के कला छाते फटी हब। चल, चल, चल। ए, ओकरा बुझे नहीं, बुझे के नहीं, मुंह पकड़ के चीर देबो, चलू। अपने हो गो की है? देखे यहाँ के पूछो लेली कहू ला कते जोर से बोले त बोदी हब। एक नंबर के मुंह हेबे करे काकी, एक नंबर की बात नहीं हमर बुझी तो यहाँ से कुछ बजा बजा तो को नहीं कोरी हो। भैया हो, कपड़ा सब धो गेलियो ना? काल्हि चलि जा भौजी के लाल की। फोन के लिए कथी कहलको बा? कहलकै अइके तब देबै भौजी। देखलो, कहलो बाऊ के कहीं करना पड़े यार, ओकर बाप तो कथी गाड़ी देने से आने लग गया है। या मौसा हो, गोर लागै छी, अहियो से गोर लागै छी। केना छै, ठीक छा? गोर लगै छी माय। हँ, ठीक छी, ठीक है भाई। की भैया हो, हम चाय बनबै छी, हमरा काम बुझलियै? होते होते दोस्त। ठीक, माय से बैठ बैठै छी। केना दीदी कनी है? कहलियै कि बात की करै के छलै? आ कतऽ गेलै बौआ? नहि है घरे? यौ, की कहू दीदी, ओकर बाऊ के नहि एगो टांग तऽ पहिलेते से टूटल छलै आ दोसरो टांग टूटि गेलै, तऽ उहे दुआरे गेल है अपन टांग बाबू। टूटि गेलै काका के? हँ। हाँ, नहि भेलै। आ कहलियै कि मेहमान, ठीके छै, नहि है बौआ के कोनो बात नहि, एगो बात करै लए आयल छलियै। कहू ने तऽ, कोन बात? कहलियै कि हमर बम बम नहि छलै? हँ। तऽ बम बम की कहै छै, हमर घर वापस चलि एलै, तऽ हम कहलियै कि से आब भुलासँ नहि बियाह करिके आ बम बमे से कऽ दैतियै तऽ ठीके रहितियै। तऽ वएह बात हम कहै छलियै जे बम बमे से बियाह करा दैतियै। बढ़िया रहतै मौसा। ए, तब तऽ बढ़िया बात है गो, हमहूँ सोचै छलियै अपन बेटा और के रहतै। टेंशन छल मेहमान जे की कहै छै, बोलू अपन जन्मल नहि छियै, दोसर के जन्मल छियै, घर से निकालि उकालि देतै से बात। आब तऽ हमरे जन्मल से हेतै बियाह तऽ ठीके रहतै। मौसा जन्म है घर है जते केना पुता। हँ। आब नहि कोनो बात है, आब तब तऽ बढ़िया बात है की ले। अच्छा, ठीक है। ठीके रहै। तू सब कथी बजै छ भैया? नहि कुछ, ये कहे बम बम नहि छला तऽ चलि एलै घरे, तऽ ओकरे से शादी कर। हम ओकरा से शादी नहि करब, हम ओकरे से शादी करब, बुझला? बोला तऽ। हँ। ए, बुआ, एते ने बुझबै। कथी कहै छै अहाँके, देखियौ, भुला जे है ने, भुला की कहै छै, अभी शादी नहि करतै। कहले कि बड़का भाई कुमारे रहतै आ छोटका बियाह कऽ लेतै तऽ नहि नीक वाला बात हेतै। आ पहिले बम बमे के बियाह के बात चलै छलै कि तऽ बम बमे से बियाह कऽ ले। अहाँ से तऽ बम बम के बात हटा देने छली ना, भुला दिया कहने छली नहीं। हां। तऽ हम भुला के अपन मने मने घर वाला मानि लेने छी, तऽ हम केना बम बम से शादी करी? देखी बहिन, तोरो बात ठीक हो, लेकिन अकर अपन बेटा जब चलि गेलै घरे तऽ किला आन जरे बियाह कर दे। हैंडसम छै हमर बेटा, देखै में बड़ नीक है। यहाँ बात बुझू करू, अहाँ तऽ कहियो नहि दुख होत। खाना पीना लत्ता कपड़ा मेकअप तेकअप लिपस्टिक उपिस्टिक कुछो यहाँ के घर। हम झूठ नहीं के हमर बहिन नहीं करे मेकअप। आ हैंडसम के बात नहीं करू, बुझली नहीं? हमरा उहे मन करल ओकरे जैसन शादी। कहियो बौका कह न, कह न कुछो। किला तू ओनंग बजै छी, कते नीक चलि गेलै कहै छियौ जब। हमरा सबके बहिन है कि एक बार तीर मारि के सब बात बुझि जेतै। कह न। हैं? तू सब दिमाग में बेसी पैसा नहीं जा, बुझला नहीं? हम जे शादी करब ओकरे से करब। हम कथी बात खेलौ ना, जब चाहे ओकरा से, जब चाहे एकरा से करे, शादी हम नहीं करब। देखै छियै? मानबे न करैया। कथी करियै, ओकरो बात तऽ हमरा ठीके बुझाइए। बम बम के नसीब में साथे बियाह शादी नहीं लिखाइ रे। केहन बात करै छियै? हाँ देखू, अहाँ सब टेंशन नहीं लू, ओकरा कनि समझाबऽ बुझाबऽ पड़तै, तऽ अहाँ सब हमरा 2-4 दिन के टाइम दू, हम समझा बुझा के मना लेबै। हे मेहमान हे, कोनो के मनाउ पहिले कि बम बम के बापो चलि आबतै घरे की, आ बियाह शादी आब करबै तऽ धूमे धाम से सब कोइ रहतै, तऽ वएह से कहलियै समझा दैतियै लड़की के तऽ ठीक रहितियै। हम समझा लेबै, लू न तऽ कहलियै 2-4 दिन लगतै टाइम, आब कथी करियै ओकरो बात। बोलते हैं चलू ये डम चलू कथी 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 करबै आब? मने मने कहाँ दिन कथी जा हमे पियै लतियै। चाय की पीबै? चाय पियै वाली पिता गेलै तऽ चलू। चलू चलू। अहाँके बेटा के बियाह देखत हम सब पूछल ओरिया आ उ चौतीर के बेटी आ सूझ जतरा पर पेट तरफ बिगड़ि गेलै ना बाप। क्या निकले कल मुही कल टोक दे चट सीना सुखलैया कहीं कान। जाओ नहीं देखलियै। आइए डमरू, मानते लड़की कि नहीं मानते? हमरा तऽ से टेंशन होई। हाँ हाँ के टेंशन, ओहिसँ विशेष टेंशन हमरा भऽ गेल। हम तऽ कहै छी, हे भगवान मान जाउ लड़की पर मन से बियाह करे। रे भुल्ला, ए कतऽ जाने सोचली जाए सुने ये बोले। आ कथी कहै छा? कनि दे दे हाथ बात बेटा, दे हाथ बात। ए बाबू, गोर हाथ जाय दियो। हाँ। रुका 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 रुका। बथे हाथ एकदम बुझा बथे ये की न की बुझाइ एकदम फाड़े ये टीस मारे ये रे। रे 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 सार कहाँ के रे जाते ला लोला के खून करे। ई जाते वाला है। जाते वाला है। आय। सार तो अपने नानी के जाइत दिए बुझली ने, नाना नानी के जाइत दिए। सार कहाँ के जो हो जिया 2-4 साल जो तोरा मोह जो अखन ते परान लली, अखन ते परान लली रे सोचनी खानदान। रुका हम गोर लगा जाय छी इधर कम छी। आ चोटा खानदान कहाँ के रे, कोन मास में तोरा जन्म देने छलो बताए बाप? आय रे कोन मास में जन्म देने रह? हदबरिया रहे कि हदिया रहे रे कि मलेमास रहे? ए चल, चल, सुता सुता। सुता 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 सुता। आप कथी लगे जतरी या ना। आय गो छार ई लोरही सिलौट लगे जे जाति छा कथी धनिया लहसुन छियै तोरी अदरक। एना ना कह देबो ना तो जे हड्डी रहतो मोर परल से सीधा भ जतो। हाँ मोर परल जे सीधा भ जेतै। हाँ। चार बड़ दिमाग विज्ञानी भ गेला, थॉमस अल्वा एडिसन के बेटा भ गेला। ए ओ बढ़िया से जाय दे, रुका ना, बढ़िया से जाय दे, बढ़िया से जाय दे। ई धक दे, रुका, धक दे। ये कोन अथी बुद्धि विवेक ना जेना सार ओन खेबे नहि करे है, जेना ओन खेबे नहि करे मुँह खाए है। माय गे my. ए काका, कैला हल्ला करै छा? गेल छली कामे से कि नहि? कते काम छै दीदी? हम अपन कहे बाबू के देखी कथी कथी भेलै से हम सुनऽ तू। हे एकरा सेवा पानी करे ला हमरा रखने छी आइ घर पुआ के कि खून करे के लागे रखने छी? ककरा खून कर देलकै? एकरा। ककरा ककरा खून कर देलकै? सिलौटी लेके आयल रहली बाबू के कलेजा पर लिपट के तै मर जाती तब। अरे बोला। नहीं के माय, ई कल के जाय दे लागे तो हम करे दे हाथ में होते हमें देखी अथी बना गया। केते दिमाग। एना ना एना ना कह देबी तो हाला भ जेतै देह हाथ। त ई सब की छाती पर हम केना आते मूर्खी छी, हम छाती पर जबे ना के मारा। से तऽ बाबूए कहतो। आ अहाँ उ ओकर देह देखियौ शरीर केहन लगै छै। अहाँ के जे उ अपन हाथ से जातत, अहाँ के देह सुनत नहीं सुनत, तै खातिर लोरी से लोटा सब जौतै छल। आब देखलो जम्मा तोरा विपक्षे में जम्मा। हाँ सर, उ लोढ़िए सिलौट के ला घन लबती ने घन जे हथौड़ा जे होइ छै, हाँ। उ शनि देवल गदर 2 में छले रखने ने ओइ लग जाती। एकरा आर के हंसी मजाक फुराइ है, हमरा टेंशन है कपार पे जे हमर बेटा के बियाह केना हेतै। आ ई ई कन्नो सब दिन के धुइने रहि गेल आब ढंगा। ए कथी भेल अहाँ के? कैला एते टेंशन में अहाँ डूबल छी? हैं? हमरा ठीक है। टेंशन है बात के है, बात तऽ करे ले गेली, लेकिन लड़की की कहलकै हम मने मने भुला के अपन पति मान लेना चाहिए, तऽ हम ओकरा से केना बम बम से बियाह करबै से कहै छलै, तै बात के टेंशन है। आ लड़की कैला एना कह देलकै भाई? पहिला कथी भेल छलै, बम बम एक लागे रिश्ता केने छलै, कहली मद्रास से अबै है ना तऽ बंगाल वाली तऽ भागि गेलै, तऽ बंगाल वाली भागि गेलै तऽ एकरा बियाह करबै ने तऽ से सोचि कऽ देखा सुनी के तैयारी केने छलियै लेकिन ई छोड़ा वाला से लऽ के जेले ले एगो काल के तऽ कथी करू तऽ देखा सुनी में एकरे देखा देने रहियै बात से छलै। देखू सबसँ पहिले कथी होइ छै कनि ओकरो सबके समझबियौ बुझबियौ बे जेठ बेटा जे है से घरमे कुमारे रहतै छोटके करेबै तऽ काल्हिके दिनमे की प्रभाव पड़तै सेहे बात तऽ है। आब ओते कोलाहल केलासँ नहि हेतै ओकरा सबके समझबियौ बुझबियौ केनाहियो कऽ अहाँके बात बेसी बुझे आ सार हमर मोछे देखै छै जेना बुझाइ ओकरा सब प्राणीके गड़ि जाइ मोछ ताहि दुआरे ओकरा समझाबू बुझाबू आ बम बम के एकदम पूरे विधि विधान विधि पूर्वक से विवाह करबै छियै आ बाद में तऽ भूला हेबै ने भूला के लागे फाटलो पुरान हम कतौ से व्यवस्था कऽ के एकरा करे फाटल पुरान के लिए हिरुआइन ओकरा लागी हेतै जेहन ओ छोरा ए कुछ बीत जाए तोहर विवाह ओ आशीष अपन साधु छै ने ओकरे बहिन जन हेतै तू टेंशन नहीं ले। ओना लड़की हमरो पसंद हो बाबू है हीरा है हाँ हमर कपड़ा तऽ सियाए गेल आ कपड़ा तऽ अहाँके सियाबे करत नाप देले छी तऽ आ इहो के नाप तऽ हम दे देली हाँ आ उ जूता जे अब किनने छियै हाँ तो ओहिमे मैनेज कर लेबै तऽ नहि होतै जूता से तो हो जतै तोरो गोर के लेकिन बेसी अहाँ बुझे लगली ना दोस्त आहियो बात छै बात है लेकिन चमचमाहट तऽ पूरे बढ़ि गेल है आब के केकरो पर दियो एगो अभी जान तरकारी वाली काकी ओ काका तो ये कथी कर सजा बना करिए जाओ अरे हमरा हाथे सामान भेजलक हां जे बियाह नहीं करते बियाह नहीं करते नहीं मान लिया नहीं जे 100 टका के पैसा से हमरा तो सब के छियै बहिना दऽ देने हां रे रे सार बियाह नहीं करते ते कथी आब ओते खर्चा पानी करा देलकै बियाह अपने मन नहीं करते बियाह ओकर बाप ओकरा साथ पुरखा के करे पड़तै हम किया गेलियै चुपू ना आइया भूलो से बियाह नहीं करता नहीं कहलकै यहाँ घर में बियाह नहीं करबै ओकरा घर में बियाह है ना करबै दोसर ठाम देख के ओकरा बहिन के या बेटी के बियाह कर से कहै छै से कहै छौ हाँ कथी रो आयो हमर बेटा भेड़ा बकरी है हम किया नहीं गेलियै भेड़ा छोटी बकरा छ हम किया नहीं गेलियै चुप है हम ना पहले की कहै छै बम बम को तो बियाह फिक्स करे छियै तब भोला के लागी उहे लड़की के तैयार करबै लड़की बड नीक है ये करती छाटे वाला नहीं है घर एते तऽ चमचम करते हे डमरुआ में सुन हम कथी कहै छी कथी अहाँ के जे सट्टा वाला अहाँ अपन ग्रुप के दऽ देने छियै दो देने तऽ सबके बहिना 1000 2000 केकरो 3000 खुशबू मानबे नहीं करे ये तब केना हेतै से कहू तऽ सब कुछ कीन लेना छियै कीर्ति बोध के लागी टेंट तेंट सब कुछ के ऑर्डर दऽ देना छियै सब कुछ भऽ गेल आब हम कथी करू अहाँ एक रति टेंशन नहीं करू अपन बेटा के बियाह हेबे करतै यह आंगना में मल्ला फेरा फेरी हेतै आ प्रीति भोज सेहो हेतै देखै छी कोन माय के ताकत है ओते आ केकन ना बाघ बियाल है कि बियाह रोकि सकैए तू अहाँ देखियो देखियौ अपने टोल उ मानतै तब नहि ऊ मानतै ने रे ऊ नहीं मानतै गोली गट्ठा बम बारूद जे पारी पारी से हमरा सूटर मंगबऽ पड़तै मंगे अपन सूट उट मंगबऽ हम जाइ छी हे यहाँ सुनू हमर काम है नाचऽ के हम कथी नाचो। कहै छियै? निमन मुँह से कहियौ कथी करे हमरा गोली आ जठाने चलबै बुझलियै कि ना अच्छा ठीके छै नहि कोनो बात एक तोली अपना ढंग के हम एक तोली के आर प्रयास करै छियै आ ताहिके बाद देखै छियै ओकरा सबके की प्रतिक्रिया आबै छै अहाँ टेंशन एको रत्ती नहि हेतै ने ठीक है ऐसे अहाँ जाओ आब केना किए कुछो ना ना एक रत्ती टेंशन केना लै छियै अहाँ गूगल के बहु छियै हैं गूगल के बहु छियै कोनो टिकटॉक के बहु नहि छियै बुझलियै ने बुझलियै कैला बिना मतलब के वीडियो आ वीडियो माती त जाओ जे करबै से करू एते हम जाइ छियै। माथा फाड़ल जाइए, कथी पर एते एते डौआ लागि गेल है सब कुछ में अहाँ ला जे सामान किनायल है तऽ ओहिमे हम खुश रहू कि हमर बियाह होते तऽ हमरो ला सामान चाही चाहबे करी एकदम चाही नहीं कोनो बात लऽ लेब नहीं हाँ उहे बात रही हम ए बाबू झा कथी भेलो ए का ना सुन बम बम हाँ देखिए एकरा सब आब सीधा ओहिसँ घी निकाले वाला पक्ष में नहीं छौ ताहि दुआरे हम सोचलिए कथी ओहो आ भुला जाइ छियै आ अपन जते गरहा और हथियार बम बारूद सब है ने गोली गट्ठा सब तू ताले निकाल कहाँ से निकाली गोली बारूद अरे अपना बाड़ी में गाड़ने छियै ने उ निकाल आ हम बम बम जाइ छियै यदि बात के सही पजेती भेलै ओकरा सब सहमति जनरल के जे ठीक है हाँ। आ नहि हेतै ने हाँ। तऽ बंदूक के नोक पर ओकरा उठा के तोरा जे बियाह हेतै ओकर बाबू ई बात तो तोहर सही हो लेकिन बंदूको सब तू गाड़ के रखले छौ बाड़ी में ये सार चुप ना अस्थिर चला ना अस्थिर सा तकिया जमाना में सार एक नंबर के लुटेरा खुनिया हमरे बुझली आदमी जे हमरा जेना लड़ाई करे ने तऽ पराग खा के आदमी के हम साथ टपका दी अरे भाई तो हमरो में ओहने लक्षण सब हो बाबू हमरो रहिए मती कभी कभी ठीक है तू जेना कहला ना तेहने करबे अब हम सब टेलर में से लियो बुला कपड़ा के तो एकरा देके हो जते हमरा कपड़ा। हाँ, ओहि लए। जूता एगो नया किन दिहा बस। ओहि लए टेंशन के ला पार्टी सूट कीन दै छियौ। हां, पार्टी सूट हमरा किन दिहा। चल। ए, सुन। हां। तू जो कोदारि लेके तमिया तमिया कदू खत्ता दे दो, निकाल के ओकरा बढ़िया जकाँ तेल तेल लगा एकदम सर सफाई के रखने रहिए, बुझली? कखन हमरा जरूरी पड़ल छै कोनो ठेकान नहि। कोइये छू उगार ले बता देबा तब न। आम गाछ तर छै ने अपन। हाँ। उएह के इर्द गिर्द में, बुझली? सब कुछ जो होला कोदारी लेके आ। ए, तू कता कोदारि लेके हम जाइ छी, हम दुनू के, तू जो ना। अच्छा ठीक है, तू ही जा। बढ़िया समाचार तू तू न रहता है ना तो हमर सब ग्रह दशा लोग खराब हो गेल बाबू। तू भले चल, हम जाइ छी ओतऽ। चले जो, अरे चले चल, स्थिर से रहिया, बुझली ना? हम बात चाही एकदम सकभर मिल के प्रयास करबे आ नहीं बात अथी बुझल छै ओकरा सब ने। हाँ तऽ बुझे जाइ। चला। भैया सुनै छियै, बियाह नहि होतै, लड़की कहीं मना कऽ देलकी कैला? कैला कैला मना कऽ देलकै? बम बम के कहबै तोरे समरा दिया तोरे घर में ढुका लेतौ। बड़ कहै छलै भोज खाब नाचब उचब, आ कथी में नाचत? जो सब तीन के बेटी, हमरा नाचऽ के काम है, हम कतौ नाच लेबै आ तो कैला ओतऽ खुश होइ छै? तऽ खुश नहि रहू तऽ बड़ हमरा खोजबी छलियै ने। बम बम के कहबै तोरे सुनरा देतौ, तोरे घर में ढुका लेतौ। ना छै बम बम के कह के हमरा कैला सुन रहती से अहीं के सुन रहा देत ने। हमरा कैला सुन रहतै? जो न तोरे सुन देतौ, हमरा लगे ठेली मार गए। तऽ कैला रहै छी रस्ता पूरा ठोकरी करै छी हमरा से? आ विशेष जे बदले तऽ कह छत्तर कऽ देबौ, जो छुटम जा। ए, चक्कर पड़ी हो। चौकी के बेटी कहै छै, भाग, भाग। साढ़ू, अयो साढ़ू, ये बत्तर दाम पर जयो। ये अपन मौसा था मौसा। बैठू बैठू बैठू। ए, प्रणाम करी छै मौसा। हम मार दे, अहाँ थुथुर छियै, लात मारि कऽ धक्का मारि कऽ जे भगेलियै तऽ फेन केना के घुरि के एलियै? हो मौसा, हो बाबू होते हमर थुथुर कह जाइ छौ तू, ई बात सब निमन है? इज्जत से बात कर, ठीक है? तो कोन मुंह लके ये लेके तोरा के भगा देलो तोरा काला से होतै? देखियौ साढ़ू, अपने के फला आदमी ढंग से हमरा सब व्यवहारिक रूप से पूरे समझाबऽ के प्रयास केली गऽ, लेकिन अपने नहि बुझलियै। अपने के के और चांस दै छियै कि शुभ शुभ के विवाह करा दियौ, आ नहि तऽ हम अपन बला रूप लेब ने तऽ अहाँके सातो पीढ़ी रोकै ला चाहत ने तऽ नहि रोक सकब। अच्छा ए, हमरे दुहार पाइप कहाँ हमरे धमकी दै छै? हाथ काला लगाबी तू, हाथ काला लगाबी। देखै छियै धमकाबे। मौसा छाते पे इज्जत करी छौ, ठीक हो? ए, कथी एना करै छै साइ? ए, लेडीज से हम सब कमे बात करी छौ बाबू। आज सुन के कहि देलौ भैया हमरा साथ के क्लास कर है। शादी केना ना बेटी नहि होय के तऽ चुपचाप चलि चलि जाउ। जाउ। ए, चुपचाप जाए बाबू, चुपचाप जाए लाए छी हम। शादी फिक्स हो गया तो शादी करना पड़ेगा। हाँ। करना पड़ेगा। साम दाम दंड भेद चारों अपनाएंगे। अहाँके बाबुओ ने शादी करवा सकते, अहाँ बुते घंटा उखड़ा निकल जाओ। अब ये जो गर्दन उड़ा देबो यहाँ। हाँ, ले चल तू तोरा। उड़ा दी। यार अभी जवानी ठीक ना मारे ला चाहते तो जवान छै ना। ए भोला, रे उठा ना, चल। खावा के बात है। ला ला उठी चालू कर दे। रस्सा ए गुलबा उड़ा दी। तोड़ देब हड्डी न तऽ निकल। मुंह में गोली मारे ना, मुंह में मुंह साफ बढ़िया मार। उठा के ना लेके चल। उठा ना, एकरा हम सब हम ने तो उठा देब। उठा ले, लेके चल। बेसी बात नहीं करा। ना मुंह में सीधा छौ छौ तार मकू तोड़ देब। रियासल लगबो। गेलै गेली बाबू, अब गेलै। अहाँके कुकर छलै बदमाशी।